मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। अंजय से सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। उद्योग वाणिज्य संघ जनकपुर के कार्यकारिणी समिति के चल रहल मतदान कार्यक्रम संपन्न। एहि वर्षक एसएलसी पूरक परीक्षा के परीक्षा फल प्रकाशित। माओवादी से अखनो जनता त्रास में रहल एमाले अध्यक्ष खनाल के कहब। सर्लाही के मलंगवा कारागार में कैदी बीच भेल मारपीट में 5 गोटे घायल। समाचार विस्तार में। उद्योग वाणिज्य संघ जनकपुर के कार्यकारिणी समिति के चल रहल मतदान कार्यक्रम संपन्न भेल अछि। जमा मतदाता 3356 गोटे मध्ये 2542 गोटे मतदान केने छथि। मतदानक परिणाम भिनसर धरि आबि जायत, संवाददाता सब जनौलनि अछि। एहि वर्षक एसएलसी पूरक परीक्षा में 63.59% विद्यार्थी उत्तीर्ण भेल अछि। एसएलसी परीक्षा में 2टा विषय में फेल भेल विद्यार्थी सब पूरक परीक्षा में सहभागी भेल रहैक। परीक्षा नियंत्रण कार्यालय सानोठिमी आई बेरिया में सार्वजनिक केने नतीजा अनुसार 77,883 गोटे विद्यार्थी उत्तीर्ण भेल अछि। बीतल साउन 23 गते से 30 गते धरि चलल एसएलसी पूरक परीक्षा में 1,22,473 गोटे विद्यार्थी सहभागी भेल रहैक। एसएलसी पूरक परीक्षा के नतीजा नेपाल टेलीकॉम के 1600 नंबर में डायल क प्राप्त निर्देशन अनुसार थाह पाओल जा सकैत अछि। तहिना वेबसाइट के माध्यम से www.slcresult.soce.gov.np में सेहो देखल जा सकैया। एमाले अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री झलनाथ खनाल माओवादी शांति प्रक्रिया के किछु काज आगू बढ़ला के बादो जनता अखनो त्रास में रहल बतौलनि अछि। राजधानी में आई आयोजित भूमिहीन किसान संघक एकटा कार्यक्रम में खनाल शांति प्रक्रिया पूरा करक नाम में माओवादी जनता के त्रसित आ कब्जा संपत्ति फिर्ता के नाम में मानसिक तनाव बढ़ौने बतौलनि अछि। खनाल अपन कार्यकाल में शांति प्रक्रिया पूरा करक ठोस कार्यक्रम शुरू केने रहितो माओवादी असहयोग केने आरोप लगौलनि। शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण में एमाले कहियो प्रतिपक्ष में नहि रहत ओ बतौलनि। कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा माओवादी राज्य के हथियार बुझा कऽ सेना समायोजन नहि करऽ धरि संविधान निर्माण प्रक्रिया आगू नहि बढ़त बतौलनि अछि। 98वां बीपी जयंती के अवसर में नेपाली कांग्रेस काठमांडू क्षेत्र नंबर 3 आई काठमांडू में आयोजन केने प्रवचन तथा समान कार्यक्रम के संबोधित करैत ओ ई बात बतौलनि अछि। माओवादी जनसेना विशेष समिति माथत में अबितो आ चाभी बुझला के बादो माओवादी के विश्वास नहि कयल जा सकैया ओ बतौलनि। लूटल गेल जमीन आ संपत्ति फिर्ता कऽ कऽ शांति स्थापना में माओवादी सकारात्मक भेला के बाद मात्र कांग्रेस संविधान जारी कऽ सकत देउवा के कहब छनि। कांग्रेस संसदीय दल के नेता रामचंद्र पौडेल पुरनका सामंतवादी के जन्मल माओवादी नया सामंतवादी भेल बतौलनि अछि। 98वां बीपी जयंती तथा क्षेत्रीय सम्मेलन में कांग्रेस क्षेत्र नंबर 1 द्वारा तनु के डुमरे में आई आयोजित कार्यक्रम के संबोधित करैत नेता पौडेल माओवादी राज्यक बृहत हित हाथ काज में नहि लागल आरोप सेहो लगौलनि। दोसर के कमायल छीन कऽ खेनिहार माओवादी नया सामंतवादी अछि कहैत पौडेल कहलनि जे ओ सब अखनो देश में शांति स्थापना तर्फ अग्रसर नहि अछि। माओवादी अखनो जनता में दंभ, डर, त्रास आ भय के राजनीति नहि छोड़ने आरोप लगौलनि। 20 वर्ष भीतर देश चलौने नेता सब सामान्य घर मात्रे बना सकल, मुदा माओवादी सत्ता में गेल 1 वर्ष में ओकर नेता सब काठमांडू में आलीशान महल बनौने हुनक जानकारी छनि। माओवादी व्यवहारक विरुद्ध बीपी के विचार के पक्ष में संपूर्ण जनता के प्रतिकार में उतर के आवश्यकता रहल हुनक धारणा छैन। सर्लाही के कारागार मलंगवा में कैदी बीच आई भेल झड़प में 5 गोटे घायल भेल अछि। लूडो खेलक क्रम में बेरिया में नवीन लामा आ विनोद लामा बीच विवाद भेला के बाद हाथाबाही भेल पुलिस जनौलक अछि। ओकरा सभक झगड़ा छोड़ाबक क्रम में थप 3 गोटे सामान्य घायल भेल अछि। झगड़ा केनिहार दुनू गोटे लागू औषध मुद्दा के बंदी अछि। मलंगवा कारागार स्रोतक अनुसार पैसा में लूडो खेलक क्रम में दुनू पक्ष बीच झड़प भेल अछि। कांग्रेस नेत्री सुजाता कोइराला माओवादी शांति प्रक्रिया बारे में ठोस काज क के देखा त कांग्रेस कोनो समय में सरकार में जाय तैयार रहल बतौलनि अछि। छल कपट आ धोखा नहि की शांति प्रक्रिया के बारे में ठोस काज करत त कांग्रेस सरकार में जाकर सहयोग करत तैयार रहल बतौली। सुनसरी सदरमुकाम इनरुआ में आई संचारकर्मी सब संग बातचीत करैत कोइराला ठोस काज कर नहीं सकत आ जनता के ठक जका राहत कार्यक्रम लौनाई सरकारक गलत रवैया रहल आरोप लगौली। अर्थमंत्री वर्षमान पुन देश के आर्थिक क्षेत्र में विद्यमान समस्या समाधानक लेल सरकार गंभीर भ क काज कर रहल बतौलनि अछि। नेपाल उद्योग वाणिज्य महासंघ आई राजधानी में आयोजन केने एक कार्यक्रम में बजैत मंत्री पुन सरकार आर्थिक क्षेत्र के सब दिन उच्च प्राथमिकता में राखि क काज करत से प्रतिबद्धता जनौलनि। निजी क्षेत्र देश के अर्थतंत्र के प्रमुख आधार भेल चर्च करैत पुन निजी क्षेत्र के उपेक्षा क क आगू बढ़ला पर देश के आर्थिक क्षेत्र सबल होब नहीं सकत विचार रखलनि। बढ़ैत ऊर्जा संकट से देश के मुक्त कर आंतरिक लगानी के प्रोत्साहन आ वैदेशिक लगानी आकर्षित कर के सरकारक नीति रहल मंत्री पुन जानकारी देलनि। सरकार निजी क्षेत्र संग मिलकर काज कर इच्छुक रहल कहैत ओ बढ़ैत औद्योगिक असुरक्षा के वातावरण हटावा प्रतिबद्ध रहल धारणा रखलनि अछि। एकीकृत नेकपा माओवादी के सचिव सीपी गजुरेल मधेसी मोर्चा ऊपर ज्यादा विश्वास कर नहीं चाही बतौलनि अछि। कार्यकर्ता प्रशिक्षण के क्रम में मोहतरी के बर्दी बांस पहुंचल गजुरेल पत्रकार सब संग बातचीत करैत एहन बात बतौलनि अछि। वैद्य पक्षधर मानल गेल गजुरेल विशेष समिति के चाबी हस्तांतरण केनाई आत्मसमर्पण केनाई जेहन भेल बतौलनि अछि। गजुरेल कैंटोनमेंट के चाबी प्रकरण समाधान होइते अपने सब सेहो सरकार में सहभागी हेबाक संकेत कयलनि अछि। नेपाली कांग्रेसक संस्थापक नेता विश्वेश्वर प्रसाद कोइराला के 98वां जन्म जयंती आई विविध कार्यक्रम क मनाओल गेल अछि। बीपी जन्म जयंती के अवसर में आई नेपाली कांग्रेस आ एकर भारतीय संगठन सब विभिन्न कार्यक्रम के आयोजन केने छल। बीपी जयंती के अवसर में काठमांडू के सुंदरी जल में रहल बीपी संग्रहालय में विशेष कार्यक्रम के आयोजन क संग्रहालय में रहल बीपी के फोटो ऊपर कांग्रेसक नेता सब माल्यार्पण केने छलथि। भारतक प्रधानमंत्री मनमोहन सिंह आतंकवाद आ वामपंथी चरमपंथ देश के लेल सबसँ पैघ समस्या रहल बतौलनि अछि। आई दिल्ली में राष्ट्रीय एकता परिषद के 15वां बैसार के संबोधित करैत मनमोहन सिंह आतंकवाद से लड़ल लेल देश के गुप्त प्रणाली के मजबूत बनाबऽ के आवश्यकता पर जोर देलनि अछि। ओ कहलनि जे जांच एजेंसी के और मजबूत बनाबऽ के आवश्यकता अछि। प्रधानमंत्री मनमोहन सिंह आतंकवाद से लड़ऽ में किछु पड़ोसी देश बहुत सहयोग केने कहैत आतंकवादी आ नक्सलवादी परास्त करऽ लेल चौकन्ना रहनाइ आ संचार के आदान प्रदान होबाक आवश्यक रहल बतौलनि अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। उद्योग वाणिज्य संघ जनकपुर के कार्यकारिणी समिति के चल रहल मतदान कार्यक्रम संपन्न। एहि वर्षक एसएलसी पूरक परीक्षा के परीक्षा फल प्रकाशित। माओवादी सँ अखनो जनता त्रास में रहल एमाले अध्यक्ष खनाल के कहब। सरलाहीक मलंगवा कारागार में कैदी बीच भेल मारपीट में 5 गोटे घायल। एक संग आजुक समाचार अतै संपन्न भेल। अंजय विदा लेब। नमस्कार। अरे भाई की सुनू? सुनू आजा हटकर सुनू, पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी अभियन सदखन अहीं सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनू। जानकी अभियन सदखन अहीं सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।